नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम अनिल झा उपस्थित छी एक बेर फेरसँ आजुक एकटा विशेष खबरके संग। अपने सबके बता दी जे अखन धरि पूरा देश पूरा विश्वमे कोरोना वायरसके प्रकोप जारी अछि आओर जगह जगह लोक एहिसँ लड़ैके लेल तैयार छथि। कतेको जगह गरीब आदमीके मदद करैके लेल जे ओहि क्षेत्रके जनप्रतिनिधि छथि ओ तत्पर छथि, लेकिन कतेको जगह एहन छै जे ओहि क्षेत्रके जनप्रतिनिधिके एकर कोनो आभास नहि होइ छनि, ओ अपना घरमे एखन धरि सुतल छथि। ताहि लऽ कऽ एकटा सोशल मीडियापर हमर सबके टीम एकटा सवाल पूछने छलखिन, एकटा प्रश्न पूछने छलखिन जे कतेक क्षेत्रमे कोन कोन पंचायतमे जनप्रतिनिधि द्वारा जे छै राहत सामग्री या जे किछु छै मास्क, सैनिटाइजर, ब्लीचिंग पाउडरके छिड़काव या साबुन वितरण भेल, से सवाल छलै। ई सोशल मीडिया पर हमर सबके टीम द्वारा पूछल गेल छल। ताहि लऽ कऽ बहुत रास लोक एकर प्रतिक्रिया देलथि, अपन अपन क्षेत्रके विवरण देलथि। अपने सबके समक्ष ओ विवरण राखऽ जा रहल छी। सर्वप्रथम छथि राघव झा जी। राघव झा जी छथि, हिनकर कहब छनि जे कैथिनिया पंचायतमे वितरण भेलै हँ ई चीज, मास्क आओर साबुनके वितरण भेलै हँ। अभिषेक झा जी छथि, जिनकर कहब छनि जे महिषाममे मास्क टा वितरण भेल हँ। सङ्गे छथि मधेपुर पूर्वीसँ छथि अमित इलेक्ट्रॉनिक, जिनकर कहब छनि जे मधेपुर क्षेत्रमे नहि मास्क नहि साबुन किछु तरहके चीज एहन तरहके वितरण नहि भेल हँ। आ सङ्गहि जे मधेपुर क्षेत्रके जगह जगह कूड़ाके ढेर छै ओहो सब ओहिना अछि, ओहियो पर एखन तक कोनो प्रतिक्रिया नहि भऽ रहल अछि। तकर बाद श्री राम झा जी छथि बलियासँ, जे लिखै छथि मास्क आओर साबुन दुनू पूरा पंचायतमे हरेक परिवारके देल गेलै। मुखिया जी जे बलिया पंचायतके मुखिया जी छथि ओ घरे घर जाकऽ मास्क आ साबुनके वितरण केलथि हँ, बहुत नीक गप। सङ्गे गोपाल झा जी लिखै छथि महिषामके मुखिया पति द्वारा मास्क वितरण भेल, सेहो यूज एंड थ्रो, मतलब उपयोग करू फेक दियौ। सङ्गे छथि चंद्रशेखर जी, जे कहि रहल छथि जे मैबी पंचायतमे किछु वितरण नहि भेल हँ। मैबी पंचायतमे नहि मास्क वितरण भेल हँ, नहि साबुन, कोनो एहन तरहके चीज, नहि ब्लीचिंग पाउडरके छिड़काव कयल गेल हँ, से लिखै छथि चंद्रशेखर जी जे मैबी पंचायतमे एहन तरहके कोनो चीजके वितरण नहि भेल हँ। सङ्गे लिख रहल छथि प्रमोद प्यारे जी, प्रमोद जी पचहीमे किछु भी कोनो तरहके चीज वितरण नहि भेल हँ। तकरा बाद छथि विवेक विके विवेक झा जी, जे महिषाममे मास्कके अलावा कोनो चीज वितरण नहि भेल हँ, इहो सएह कहि रहल छथि। सङ्गे छथि गोपाल झा जी, गोपाल झा जी मधेपुर पश्चिमी मधेपुर पश्चिमीसँ छथि आओर हिनकर कहब छनि जे जनप्रतिनिधि जे मधेपुर पश्चिमीके छथि हुनका द्वारा कोनो तरहके एखन तक भेँट जे कहबै सेहो नहि भेलै हँ, आ नहि एहिपर नहि मास्क नहि साबुन कोनो तरहके एहन जे छै, नहि ब्लीचिंग पाउडरके छिड़काव, नहि साफ सफाइ, कोनो तरहके एहिपर प्रतिक्रिया नहि छनि। तकर बाद छथि खाटू श्याम जी, जे छथि झंझारपुर नगर पंचायतसँ, हुनको कहब छनि जे झंझारपुर नगर पंचायतमे कोनो भी तरहके नहि सैनिटाइजर, नहि मास्क, नहि साबुन, कोनो तरहके एहन चीजके वितरण नहि भेल हँ। हम तऽ एकेटा गप कहब जे जनप्रतिनिधि अखन तक किया सुतल छी। तकरा बाद छथि हमरा अरुण कुमार मिश्रा जी, ई लिखै छथि जे बिल्कुले नहि ध्यान देल जा रहल छै एहि चीजके लेल। तकरा बाद हमरा सब सङ्गे कौशल झा जी छथि, जे महिषाम पंचायतसँ छथि। हिनकर कहब छनि जे साबुन आ सैनिटाइजरके लेल पंचायत प्रतिनिधि हुनका कहलकनि जे हमरा पास जतबी फंड छलाह ततेक हम बँटलहुँ, आ एहिसँ बेसीके लेल अपने विधायक आ सांसदके कहियौ। मुखिया पति जी छथिन, जिनका द्वारा कहै छथि जे 10 घरके प्रति 6टा घरमे मास्कके वितरण भेल, आ कहि रहल छथि जे सेहो खुदके फंडसँ केलथि हँ। तकर बाद हमरा सब सङ्गे छथि राहुल झा जी, जे कहि रहल छथि, हिनकर कहब अलग छनि, ई कहि रहल छथिन जे जे प्रतिनिधिके एहि एखन मास्क या कोनो भी तरहके चीज नहि भेटल हुए ओ प्रतिनिधिके कहि रहल छथिन जे हमरा से आबि कऽ लथि। मने एहन तरहके छै जे ओ क्षेत्रके छथि, हुनका क्षेत्रमे एहि चीजके वितरण नहि भेलै, ताहि दुआरे एगो रोष कहबै सेहो छै। मुकुन्द झा जी छथि, मुकुन्द झा जी कहै छथिन जे चुनावके समय एहन प्रतिनिधिके बहिष्कार करी। तकर बाद छथि हमरा सब सङ्गे ई लिखै छथि आर एच आर झा जी जे अहाँ गाँवमे भेल हँ कि नहि। तकर बाद लिखै छथि सुनील नायक जी जे मधेपुर पूर्वीसँ छथि, ओ लिखै छथि जे हमरा क्षेत्रमे सेहो एहि तरहके कोनो भी चीजके वितरण नहि भेल हँ। ई सुनील नायक जी मधेपुर पूर्वीसँ छथि। तकर बाद छथि जे संतोष मिश्रा जी लिखै छथि हमरा करहारा पंचायतमे तऽ किछु नहि वितरण भेल हँ। ई संतोष मिश्रा जी छथि करहारा पंचायतसँ। इहो लिखै छथि जे हमरा पंचायतमे किछु एहन तरहके चीज जे छै कोनो भी चीज वितरण नहि भेल हँ। तकर बाद छै रितेश मिश्रा जी जे कहै छथि भेजा पंचायतमे सेहो वितरण नहि भेलै एहन तरहके चीज, नहि मास्क नहि साबुन, कोनो भी जनप्रतिनिधि द्वारा एहि चीजके वितरण नहि भेल हँ। तकर बाद छथि हमरा लिखै छथि नीतीश मिश्रा जी। नीतीश मिश्रा जी पंचायत मरौना उत्तरमे एखन तक कोनो जनप्रतिनिधि मास्क आ सैनिटाइजर तऽ दूर लोकके हाल पूछै लए नहि एलथि हँ। ई लिखै छथि नीतीश मिश्रा पंचायत मरौना उत्तरसँ जे एखन तक जनप्रतिनिधि मास्क आ सैनिटाइजर तऽ दूर लोकके हाल पूछै लए नहि एलथि हँ। ई तऽ प्रतिक्रिया छल हँ जे आइ ओझका एगो सोशल मीडिया पर आवाज जे उठेने छलहुँ तकर प्रतिक्रिया सब केओ देने छलथि हँ। जतेक आदमी देने छलथि हुनकर नाम समेत हुनकर पंचायत समेत अपने सबके बतेलहुँ जे जे पंचायतमे नहि भेलै हँ वितरण सेहो बतेलहुँ, जे पंचायतमे नहि भेलै हँ वितरण सेहो बतेलहुँ। लेकिन हमर कहब ई अछि जे हर पंचायतके जनप्रतिनिधि जे सब छथि, जे क्षेत्रके जनप्रतिनिधि जे सब छथि, ओ सब इएह समय छै, इएह समय देखैके छै, इएह समय सोचैके छै आओर ई समय अपना क्षेत्रके प्रजाके लेल अपने सब तत्पर रहियै। जे जरूरतमन्द, हम नहि कहै छी जे सबके बँटियौ, जे सक्षम छै मास्क किनैमे, जे सक्षम छै सैनिटाइजर किनैमे, हुनका अहाँ नहि दियौ। लेकिन बहुत एहन व्यक्ति छै जे अखन आर्थिक स्थिति डगमगायल छै, जे भात रोटी तऽ खाइ लए नहि भेटै छै, ततऽ ओ मास्क आओर सैनिटाइजरके के पूछै छै। तऽ हम ओहि जनप्रतिनिधिसँ कहऽ चाहब जे अहाँ जे भरोसासँ अहाँके जनता ठाढ़ करै छथि ओहि भरोसापर कामयाब रहियै आओर जे अहाँके क्षेत्रमे जे गरीब गुरबा सब छै ओकरा मददके लेल अहाँ ठाढ़ होइए, ओहि क्षेत्रमे अपना क्षेत्रके विकासके लेल ठाढ़ होइए आओर ई कोरोनामयी जे छै महामारीके सङ्कट तकरासँ लड़ैके लेल समस्त अपना क्षेत्रवासीके सङ्ग अहाँ लड़ैके लेल ठाढ़ होइए, हुनकर सहायता करिए, हुनका घरमे अन्न पानिके छै कि नहि तकर विशेष ध्यान रखिए। हँ, सङ्गे एकटा आओर खबर अपने सबके दऽ दी जे हर पञ्चायतमे एकटा निर्देश जारी राज्य सरकार द्वारा भेलै हँ जे हर पञ्चायतके हर वार्ड मेम्बरके एकटा सूची तैयार करैके, जिनकर जिनकर राशन कार्डमे नाम नहि छै ओहि घरके समीक्षा कए कऽ ओहि राशन कार्डके समीक्षा कए कऽ 3 तारीख तक आगू भेजैके छै। तऽ जिनकर किनको राशन कार्ड नहि बनल अछि ओ अपना वार्ड मेम्बरसँ सम्पर्क कऽ कऽ एकर ब्यौरा दिए आ ओ 3 तारीख तक ओहि चीजके आगू भेजथिन। आजुक लेल बस एतबी कहब जे जतेक भी जनप्रतिनिधि छी अपना क्षेत्रमे एहि चीजके ध्यान दियौ, कोन चीजके कोनो गरीब भूखे तऽ नहि सुति रहल छै, कोनो गरीब गुरबाके कोनो दिक्कत तऽ नहि छै, एहि चीजके विशेष ध्यान रखियै। सङ्गे आज्ञा दिअ, हम अनिल झा फेर उपस्थित आयब किछु नव खबरके सङ्ग। आओर हँ, अगर अखन तक एहि चैनलके सब्सक्राइब नहि केलहुँ हँ, अखने सब्सक्राइब करू मिथिला 24/7 आओर अपने सब देखैत रही आओर नीक लागल तकरा शेयर करी, लाइक करी आओर किछु सुझाव हुए तो कमेंटमे जरूर लिखी। धन्यवाद।